यूट्यूब चैनल पर बहुत बहुत स्वागत, अभिनंदन। आइ बहुत दिन पर हमरा मोन भेलै जे अपन यूट्यूब चैनल पर लाइव स्ट्रीमिंग करी। और बताउ अपने सब कोना छी? आब ई वर्ष 2021, ओना तऽ एहि न्यू ईयरके अंग्रेजिया न्यू ईयर कहल जाइ छै, लेकिन तकरा बादो एहि सालके अपना सबके आब एक दू दिन मात्र बाँकी अछि। अपने सब कोना छी जरूर बताउ, आ न्यू ईयरके कोना तैयारी भऽ रहल छै? सब लोकनिके बहुत बहुत स्वागत हमर यूट्यूब चैनल पर। आ इएह अछि हमर ऑफिशियल यूट्यूब चैनल। जँ अपने सब सब्सक्राइब नहि केने छी तऽ हमरा खातिर प्लीज प्लीज जरूर सब्सक्राइब करू, आ हमर एहि लाइव सेशनके जरूर शेयर कऽ दियौ ताकि सब लोकनि जुड़ सकथिन। प्रियांशु कुमार जी, सोनू कुमार जी, रंजीत जी, राम कुमार जी, अटल मिथिला सम्मान वास्ते बधाई। बहुत बहुत आभार सब लोकनि के। आ अपने सभक स्नेह आशीर्वाद के बदौलत कोनो सम्मान कोनो पुरस्कार भेटै छै। अपने सबके आशीर्वाद नहि रहतै तऽ कोनो सम्मान कोनो पुरस्कार नहि भेट सकतै। जीवछ पंडित जी, कृष्णा कुमार जी, राजीव झा जी, अरविंद राजपूत जी, अविनाश मिश्रा जी, विनोद मिश्रा जी, बहुत बहुत आभार। हम बढ़िआँ छी। सब लोकनि पूछि रहल छथि की हाल चाल पूनम जी? हम बहुत बढ़िआँ छी। अपने सब कोना छी ई बताउ। अपने सबके हमर गीत केहन लगैत अछि सेहो बताउ, आ हमर गीतमे की कमी बुझाइए सेहो बताउ। कारण सिर्फ तारीफ केनाइ तऽ हमरा बहुत नीक नहि लगैए, एहि दुआरे जे सिर्फ तारीफे केनाइ किया, हमरा लेल सुझाव सलाह अपने सब सेहो दऽ सकै छी ताकि हम आओर आगाँ सुधार करी आओर सुन्दर सुन्दर गीत अपने सबके सुनाबी। श्याम सुन्दर दास जी, बहुत बहुत आभार शुभकामना वास्ते। महिला स्टार कलाकार, हम एखन स्टार नहि छी आ हम एखन बस सीखते छी, जे छी अपने सबके आशीर्वादसँ छी। देवनाथ जी, मिथिला के शान छी अहाँ, धन्यवाद। प्रीति मल्लिक जी प्रणाम बहिन, प्रणाम। प्रकाश झा जी प्रणाम। अविनाश कुमार जी, सब लोकनि के हमरा दिस से प्रणाम आ हमर ऑफिशियल यूट्यूब चैनल पर बहुत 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 स्वागत। ओना हम अक्सर यूट्यूब पर लाइव कम आबै छी, आइ अचानक मोन भेल जे अपने सबसँ यूट्यूब पर बात करी। अक्सर हमर जे फेसबुक पेज अछि पूनम मिश्राके नामसँ, जे वेरीफाइड पेज अछि, हम ओहि पेजपर लाइव आबै छी, लेकिन हम कहियो कहियो कालके यूट्यूबपर सेहो लाइव आबै छी, तऽ आइ हम यूट्यूबपर छी। मिथिला जी कुवैतसँ स्टेज प्रोग्राम शादीमे अहाँके बोलायब, जरूर बोलायब आ हम जरूर आयब। अपने हमर जे ऑफिशियल फोन नम्बर अछि, ऑफिशियल मोबाइल नम्बर, ओहिपर सम्पर्क करब, अपने जरूर हमर प्रोग्राम बुक कऽ सकब। हमर खास कऽ बहुत लोकके शिकायत रहै छनि जे अपनेके नम्बर इजिली अवेलेबल नहि होइए। ओकर कए टा कारण छै। हमर फेसबुक पेजपर हम नम्बर देने रही, लेकिन ओहिमे की होइ छै ने जे आब बिना काजोके फोन आबऽ लागै छै कखनो, मतलब की कहू, आब किछु जिनका सबके नहियो रहै छनि जरूरत ओहो बिना मतलबके। तऽ हम इएह कहऽ चाहब जे अगर कतहुसँ फोन नम्बर एवलेबल होइए, मोबाइल नम्बर, तऽ अपने सब उचित समयपर जरूर सम्पर्क करू। किछुए दिन पहिले यानी कि 25 दिसम्बरके अपने सभक आशीर्वादसँ हमरा अटल मिथिला सम्मान भेटल आओर बहुत खुशी भेल हमरा। साथे जे अटल भारत फाउंडेशन, प्रदीप झा जी, हिंद पोस्ट मीडिया, सब लोकनिके बहुत बहुत आभार जे एतेक बड़ा सम्मान हमरा देलनि आओर हमरा ओहि योग्य बुझलनि। सङ्गे ई आओर जिम्मेदारी बढ़ि जाइ छै हमरा लेल जे हम आओर बढ़िआँसँ काज करी, आओर सुन्दर सुन्दर गीत अपने सबके लगमे परोसी ताकि आओर आगाँ जा सकी। नवीन झा जी, अविनाश कुमार जी, शैलेश कुमार शर्मा जी, अटल मिथिला सम्मानमे अपने सब तऽ सारा फोटोग्राफ देखने हैब जे लोकसभा अध्यक्ष ओम बिरला जीके हाथसँ सम्मान भेटल छल आ एहि कार्यक्रममे इंडिया टी वी के एंकर, वरिष्ठ एंकर रजत शर्मा जी सेहो छलथि हेँ, उदित नारायण जी छलथि हेँ बॉलीवुड सिंगर, तहिना बॉलीवुड सिंगर पलक मुच्छल जी छलखिन हेँ आओर बहुत बड़ा शो छलैए ई, बहुत बड़का कार्यक्रम। अगर मैथिली भाषासँ जोड़िकऽ देखल जाय तऽ ई बहुत बड़का कार्यक्रम छलैए आओर दिल्लीके 5 स्टार होटल ले मेरेडियनमे छलैए, तऽ हमरा बहुत नीक लागल। अपने सब अपन स्नेह आशीर्वाद जहिना अपन पूनमके दै छी तहिना दैत रहियौ। Aditya Kumar ji, happy new year, same to you. Santosh Jha ji, हमसब फेर लागल छी जे अहाँके अहाँ सबके सुन्दर सुन्दर गीत सुनाबी। सब लोकन के बहुत बहुत स्वागत। न्यू विवाह गीत अपलोड करू, जरूर हम अपलोड करब। देवेंद्र कुमार राय जी, जय मिथिला जय मैथिली। अच्छा, अपने सबसँ एकटा क्वेश्चन जरूर करऽ चाहब जे एखन जे हमर लाइव सेशनसँ जतेक लोक जुड़ल छी ओ सब कतऽ कतऽसँ छी, अपन जगहके नाम जरूर बताउ जे एखन कतऽसँ देख रहल छी। श्याम सुन्दर जी, एखन हम कतारसँ देख रहल छी, बहुत बहुत स्वागत अछि। ई प्रश्न हम एहि दुआरे केलहुँ हेँ जे हमरा सबके समझमे आबै जे अपने सब कतऽसँ छी आओर हमर यूट्यूबपर जे जुड़ल छी से सिर्फ मैथिल छी वा फेर आओर कोनो भाषा भाषी छी। एहिसँ हमरा सबके आइडिया लागि जेतै, तऽ अपने जरूर अपन जानकारी साझा करू हमरा सब सङ्ग जे अपने सब कतऽसँ छी, मैथिली बुझै छी कि नहि बुझै छी। कारण हमर पहचान अपने सबके आशीर्वादसँ मैथिली गायिकासँ अछि। हम मैथिली गबै छी, मैथिली भाषाके लोक गायिका छी, तऽ अपने सब मैथिली बुझै छी कि नहि से जरूर बताउ। फेसबुकके अपेक्षा एहिमे कमेंट जल्दी जल्दी भागैए, जेना इंस्टाग्रामके लाइव चैटमे रहैए तहिना इंस्टाग्रामके लाइव स्ट्रीमिंगमे सेहो हम एहिना देखने रही। अविनाश कुमार जी, केओ छथि मुजफ्फरपुरसँ, केओ समस्तीपुरसँ, केओ सुपौलसँ, हरियाणासँ सेहो हमरा मैसेज देखा रहल अछि, मलेशियासँ, तमिलनाडुसँ, ओ उत्तराखण्ड, झारखण्डसँ। बहुत बहुत स्वागत सब गोटेके। आओर हमर भाषा जँ अपने नहियो बुझैत होइ तैयो मधुर भाषा मैथिली जरूर सुनू हमर यूट्यूब चैनल पर। पटनासँ, सऊदीसँ देख रहल छथि। सब लोकनिके हम नाम जल्दी जल्दीमे नहि पढ़ि पाबि रहल छी, ताहि वास्ते हम सॉरी कहऽ चाहब। पूर्णिया बिहारसँ पशुपति झा जी, बहुत बहुत स्वागत। श्याम सुन्दर दास जी जनकपुर नेपालसँ। जानकीके नगरी मिथिला जनकपुर धाम हमर प्रिय स्थान जनकपुरसँ देख रहल छी। ओना तऽ कलाकारके लेल सब स्थान प्रिय होइ छै, लेकिन जाहि बेटीके बदौलत हमर सभक पहचान अछि, सिया धियाके नगरी जनकपुर धाम। हम समस्तीपुरसँ छी, मधेपुर भीठ भगवानपुरसँ। वाह, बहुत बहुत स्वागत। नितेश शाह जी पटना से, बहुत बहुत स्वागत। अररियासँ, शिवपट्टीसँ, सीवी पट्टी तऽ सुनने छलियै, शिवपट्टी भऽ सकैए कोनो जगह हैत। अररियासँ सब लोकनिके बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत अभिनन्दन आ बेर बेर निवेदन जे हमर यूट्यूब चैनलके सपोर्ट करू। आ जँ अपने सब सब्सक्राइब नहि केने छी तऽ एखन जाहि यूट्यूब चैनल पर हम लाइव छी, इएह हमर ऑफिशियल यूट्यूब चैनल अछि। एहि चैनलके जरूर सब्सक्राइब करू। आन आन भाषाके कलाकार सबके जे ऑफिशियल यूट्यूब चैनल होइ छनि, ओहिपर बहुत जल्दी बहुत ज्यादा सब्सक्राइबर भऽ जाइ छथिन, लेकिन हमरा चैनलपर एखन ओतेक सब्सक्राइबर नहि छथिन। एहि बातके लऽ कऽ हमरा बहुत ज्यादा दुःख भऽ जाइए। तऽ अपने सब जल्दी जल्दी सब्सक्राइब कऽ दियौ आओर आने भाषाके सिंगर जकाँ हमरो सब्सक्राइबर भऽ जाथिन। तऽ एखन तऽ हम अपन सब्सक्राइबर लिस्टके जे छै से हाइड कयने छी, आ अपने सब बहुत लोक जुड़ि जेबै तऽ हम हाइड ऑप्शनके हटा देबै। संतोष सहनी जी, मिश्रा माला जी, बहुत बहुत स्वागत माला जी। आकाश झा जी, कभी कभी कमेंट भी पढ़ लिया कीजिए। मैं तो पढ़ना चाहती हूँ बट बहुत तेजी से कमेंट शो हो रहा है, इसलिए सॉरी। और अक्सर जेना हमरा सामने जे आयल है कमेंट से अक्सर हमर ऑडियंस मैथिल छथि एखन तक जेना लागि रहल अछि। मतलब जे एकटा जे परसेंटेज जे होइ छै ओहिमे मैथिल श्रोताके संख्या ज्यादा छनि, तैँ हम मैथिलीएमे बात केनाइ उचित समझै छी। आओर अगर अपने मैथिली बुझै छी तऽ मैथिलीएमे कमेंट करू। हमर मातृभाषा अछि मैथिली आओर हमरा अपना मातृभाषासँ बहुत ज्यादा स्नेह अछि, प्रेम अछि। अपने सेहो अपन घरमे मैथिली बाजू, अपन घरक बच्चा सबके मैथिली सिखबियौन। कतहु कतहु हम जाइ छी किनको किनको घरमे तऽ अपने सब तऽ बात कऽ लै छथिन मैथिलीमे, लेकिन बच्चा सब हेलो दीदी कैसी हो एतहिसँ शुरू होइ छै। तऽ हम कहऽ चाहब जे भाषा सब भाषा सही छै, सब भाषाके हमरा नजरिमे सम्मान छै, लेकिन आबक चाही अपन मातृभाषा मैथिलियो। मैथिलियो नहि, सबसँ पहिले तऽ मैथिली, तकरा बाद स्टडीमे बिना इंग्लिशके काज नहि चलि सकैए, बिना हिन्दीके काज नहि चलि सकैए, लेकिन मैथिली हमर मातृभाषा अछि। देवघरके यात्रा केहन रहल बुआ? बहुत सुन्दर। देवघरके तऽ मत पूछू, एहि दुआरे जे बाबा नगरीमे किनका नहि नीक लागै छनि। बाबाके कृपाके बिना तऽ केओ देवघर जाइयो नहि सकै छथि। आब भोलेनाथके नाम लेलहुँ तऽ हम भोला बाबाके एकटा नचारी जरूर सुनाबऽ चाहब। बहुत लोकनिके आदेश छलनि हेँ जे एकटा गीत सुनाउ, एकटा गीत सुनाउ। चन्दन ठाकुर जी दीदी प्रणाम प्रणाम। रवि रंजन जी हमर प्रणाम के स्वीकार करू। प्रणाम, अपनेहो के प्रणाम। राजगीर के यात्रा केहन रहल? अरे वाह, राजगीर के यात्रा बहुत नीक रहल। ओना तऽ हमरा ब्लॉग बनाबऽ नहि आबैए, हम ओते ब्लॉगके पीछा नहि समय दऽ पाबै छी आ हमरा पासमे समयके थोड़े अभाव रहैए, चूँकि हम गवर्नमेन्ट जॉबमे सेहो छी, ताहिके वजहसँ ब्लॉग बनाबहो नहि आबैए हमरा। लेकिन हँ, हल्का हल्का छोटा छोटा सा क्लिप हम जरूर लेबऽके कोशिश करै छी जे अपने सबके देखाबी जे हम एखन एहि जगहपर छी आओर हमरा ओ जगह नीक लागैए, जे जगह सएह जगहके हम वीडियो क्लिप अपने सब लग तक अपलोड करै छी अपन यूट्यूब चैनलपर। राजनगर बलहासँ शिखा झा, बहुत बहुत स्वागत। आदित्य ठाकुर जी, रमेश सर जी, मुझे मैथिली बोलना नहीं आता है पर मैं समझ जाता हूँ, आपका सभी गाना सुनता हूँ, बहुत बहुत धन्यवाद आपका। छोट छोट रोरी गरैया यो बाबा हमरा चललो ने जाइए, छोट छोट रोरी गरैया बाबा यो हमरा चललो ने जाइए। डर लगैया देखी जंगल झाड़ी, ऊंच नीच रसता पहाड़ पहाड़ी, चुभ चुभ काट गरैया, चुभ चुभ काट गरैया यौ बाबा हमरा चललो ने जाइए, छोट छोट रोरी गरैया यौ बाबा हमरा चललो ने जाइए। देवघर के मैसेज बहुत सारा छलै, तैं हम भोलेनाथ के एकटा ई छोट छिन दू शब्द दू लाइन बहुत चर्चित गीत सुनेलहुँ अपने सबके। राजन झा जी हर हर महादेव। प्रीति कुमारी आप कमेंट जल्दी जल्दी पास भऽ जाइए। पशुपति झा जय महादेव, हर हर महादेव। सब लोकनि के बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत धन्यवाद। आ अपने सब हमर सब सोशल साइटसँ जुड़ियौ। हम यूट्यूब पर तऽ एखन लाइव छी अपन चैनल पर, इंस्टाग्राम पूनम मिश्रा डॉट ऑफिशियलसँ अछि। आइ काल्हिके जमाना भऽ गेल छै रील्सके, ओना हमर रील्स कम आबैए तैयो थोड़े बहुत रील्स अछि ओहिपर, तऽ अपने सब देख सकै छी। हमर इंस्टाग्राम I D अछि पूनम मिश्रा डॉट ऑफिशियल। तहिना हम ट्विटर पर सेहो छी पूनम मिश्राके नामसँ, आओर फेसबुक पेज सेहो पूनम मिश्राके नामसँ अछि, जाहिमे हमर यूट्यूब चैनल वेरीफाइड अछि आओर फेसबुक पेज सेहो वेरीफाइड अछि। एखन इंस्टाग्राम नहि वेरीफाइड अछि, ट्विटर अकाउंट नहि वेरीफाइड अछि। अहाँ सब आशीर्वाद देबै तऽ कहीं वेरीफाइड भऽ जाय, तऽ फॉलो जरूर करबै, ई हम अपने सबसँ अनुरोध करऽ चाहब। सब लोकनिके बहुत बहुत धन्यवाद आ हम जरूर कोशिश करब जे नहि जादा देर लए तऽ कनिको देर लए सब दिन लाइव जरूर आबी, ई हम कोशिश करब। अपने सब अहिना अपन स्नेह आशीर्वाद दियौ।